गेला चलि जा, मामीके फोन करि दै छियै तऽ मामी वहाँ तैयार होइके रहतै, तोरा मेला घुमा देता। हाँ, निमाह कर। आँय? नहि नहि, आ देखै छौ गोस्सामे कमजोरा गेल छै। एकरा कहने छियै बादाम खाली बोतलेमे बादाम फूलै लए दए देतऽ आ बादाम उदाम खैते रहता बेचारा। लेकिन हमर मामू बड़ी मस्त आदमी छै, जकरा कहै छै ग्रेड आदमी, वएह आदमी भेलै ई हमर मामू भेला। कोन गाँवसँ? फनन गोपालपुरसँ। मतलब दियादी मामू भेलै, पटीदारी मामू भेलै, तऽ सबके हिस्सा भेलै मामूमे। की मामू? हाँ। पटीदारी मामूमे सबके ने हिस्सा। हाँ। लेकिन मामीमे हमे हिस्सा नहि लगेबा मामू की? तोहर खुशीके बात। तब तब मामू हमर बड़ी समझदार आदमी छै। तब तोरा आरके तब मामू कुछ कहै लए चाहे रहा की मामू? ई वीडियोके लाइक आर नहि करै छै, देख लै छै, ओकरा की कहै छौ? हँ, ई सब जे वीडियो देखी लै छै, लाइक ताइक नहि करै छै, एकरा आरके कोन वीडियो लाइक करके कमेंट करि देतै? कमेंट करते टचे वाला ने। टॉस वाला करतै ने। टच मोबाइल वाला। हाँ, टच मोबाइल वाला। सुनलो मामू, पहिने के जे टॉस वाला करतै, तोरा आरके टॉस छा पहिने तोरा आरके टच मोबाइल जकरा जकरा छौ, सबटा मिलके कमेंट करा। हाँ। तऽ अभी तोरा आरके देखेबा, एगो वेल्डिंग करे वाला मिस्त्री छै हमरा लगन, बुझलो? हाँ। अच्छा मामू, तो कोन अच्छा काम करे मामू मजा आबै छ तोरा? आँय? हाँ। काम करे में मजा आबै छ? हाँ, खूब मजा। घर के यादो उद पड़ै छ? नहीं। ना याद पड़त? घर का याद नहीं, सगरे काम कर लिए। हाँ। मगर एहन काम कभी दर्शन नहीं भेलै। आ काम में नहि ने रग उघी लै छै? नहीं। आ पैसो तनिटा जरगर मिल जाइ छै मामू की? हाँ। आ सबटा के तहन की काम उखाड़ छै, जे पदकोरिया छै तऽ ओकरा लेल उखे ने छै मामू की? हाँ। आ जे काम नहि करे सकै छै? नहीं। तब मजा आबै छ ने काम करे में? हाँ, पूरा मजा। तब आ लोग आरके मजे नहि एता। हाँ। हमे कहै रहियै मामू के तो चला मामू, करे के हो अभी नहि जेबै नहि जेबै, लेकिन वएह भेलै मामू चलिए अयलै की मामू? हाँ। तब हमरो ऐसा खैनी बनबै ने छौ मामू? हाँ। आरो की कहै छै, तब यहाँ से घर चलबै, चलियो तो अपना समधियार लग की? हाँ, चलियो खोनी टारी। खौने टरीमे तोर समधियार छ? हाँ। मेहमान तोर का भाई छ? हमार? हाँ। वो भैयारी में दो भाई छै। आ का बहिन छै?